ओते खर्चा कऽ के तोरा हम बियाह केलियो आ तब तू ससुराल में रह चाहे छी देखी त केहन के तोरा सब छोट छोट जे छै छोरी सब ससुराल रहै छै जो ससुराल में रह गल नहीं त पाती पाती का दे देबै हम घुटना नहि जेबै तोड़ देबै ससुराल बुझली एहन घर दुआर के केना नहि जेबही केना नहि जेबही नहि जेबो बुझली केना नहि जेबही तू नहीं जेबही केना नहि जेबही की बुढ़िया तू बहुत गलत करै छी बुझली माय जतेक खा के नुनू नुनू करी बुझली नुनू बच्चा, हम नुनू नहि बच्चा। जेबै, हे माय हमरा अथै रहल दी बुझली आ मारि पीट के हमरा नहि भगा एना बुझली टोला मोहल्ला में देखै छौ तऽ तू फेंक कहै छै बेटी के स्वर्गे वास की से नरके वास जल्दी भाग एते ने खटै ने पड़े की जाने कोन घर में बियाह शादी कर देलकै हमर माय बुढ़िया के तऽ कहै छियै ने ऐना के दाबैत रहबै बुढ़िया के कहबै कि नीक घर में किया ने बियाह कर देली आ आबै लए दै छियै बुढ़िया के कहबै कि जे हम कहियो नहि जेबो अपन ससुरारि ककरो भेजतै सब सब हमरे पर जे छै से लागल छै सबटा काम एहि छौरी के चलते भेलै हम की करियै लोक बियाह करै छै जे माय बाप जे हँ, बेटी हमर ससुरारि बसै छै तऽ माय बाप के बोझा हल्लुक होइ छै आब तोरा लेकिन की हम भए बियाह गेलौ कऽ आँय हमर बियाह करि कऽ कथी कथी भए गेलौ के की कहि देलकौ सब गोस्सा हमरा पर उतारै छी गेलियै हन अखन कोटा लए तऽ डीलर लगे ओतेक बड़ा लाइन लागल रहै आ से सब कहै छै के छियै तऽ जखनी हमर नाम बोलले हन ललमुनिया तते कहै छै बाप रे बाप ओकर जे छै से अखन बंद कर हैये अहाँ जे छै से ई कोन अहाँ चलित रखै छियै बेटीके बियाह केलियै कि बेटीके कमाइ खाइ लए एतऽ जे सब दिन रखने छियै से किया रखने छियै गै माय तऽ उ सबके कथी फरक पड़ै छै हम तोहर ने खाइ छियौ ओकर तऽ थोड़ी जाइ छियै खाइ लए जे उ सब एना कहै छै तोहर नाम बुढ़िया। छौ तोहर नाव छौ ओतऽ रजिस्टर पर ओ कहलकै जे काटि देबै हम कहलियै किया हमर बेटी तऽ एतै रहै छै तऽ दियौ राशन ओहे लागल जे आँय बेटी तऽ के नाम तऽ भेज कटबे दियौ ने दही नाम कटबे दही भले काटे सुन एना नहि हेतौ तोरा एते खर्चा पानी कऽ के एते बियाह केलियो तू ससुरारि किया नहि रहै छी किया ओतऽ से जे छै से दुइये दिन पर भागि आबै छी देखी माय चाहै छियौ हम तोरा से लगमे रही तोरा ध्यान राखी ख्याल रखी लेकिन तू हमरा भगबै लए चाहै छी एहन माय हम नहि देखलियै एहि दुनिया तोरा हम के माँ बाप जे छै से जते कहै छै जते पोसनहार के भल नहि होइ छै तते देखनहार के होइ छै ई देखनहार झाड़ू बहारू की करै छै ई सबटा हम अपने कऽ लेब देखी एकर आइ तक तोरा हम देलियौ झाड़ू बहारू करै लए झाड़ू जब बहारू हम करै छियै केहन बढ़िआँ सब काम काज कर दै छियौ तू बैठ कऽ आरामसँ खो ने बेटी तू बात सुन जतेक बेटी ससुरारिमे रहै छै ततेक समाज के माय बाप के सबके पगड़ी ऊंचा होइ छै और मान बुझि मर्यादा भी बढ़ै गेलियै छै बुझि गेलियै तू समाज पर गाममे जाइ छी समझली तोहर जनमल हम नहि भेलियौ हम तऽ दुश्मन छियौ लोक देखी, पर जो लोक पर एहन सुन बात जे कऽ। कहै छै ने सुन बेटी के कहै छै स्वर्गे वास की ससुरे वास होइ छै बेटी के कहै छै जे नैहरा से डोली उठै छै ससुराल से अर्थी उठै छै चारे दिन के लेल जे छै अच्छा बेटी मेहमान तऽ होइ हमरा छै। ठोट पकड़ के दबा दे मारि दे ठीक छौ एते दिन से नहि बजलियो ने लेकिन आब बजबो आब नहि छोड़बो नहि हैं केहन घर में बियाह शादी कर देली केहन घर में बियाह की शादी कर बात देली छै हरदम ई माय बेटी में किया एते खे खे कथी खटर होइत रहै खटर छै होइत रहै रे छै मर्दावा तोरा तऽ आँखि छलो के आलू के फाँक छलो ले ले छौरी सबटा जे छै दुनूटा छौरी डुबा देला ना दुनूटा डुबा देला ना कोन भिखारी के घर में बियाह कर देला हैं एकटा एकटा रुपया खातिर तरसै छी हम की भेलै की की तरसै भेलै छौ गे? मैं चाहै छै जे हमर घर में नहीं रहियै ठिना हमर आब कोई नहीं छियै समझल अरे तोरा मोन नहि लगलो तऽ ठीक छै तू आ जो लेकिन रहऽ तऽ पड़ै छै सासुरे मे बेटी के हम तू आ नहि ने। रहबै ससुरारिमे। अरे तू महीने दिन पर आ रह 10 दिन रह जो ठीक छै हम बुझै छियै जे जानै छै अखन गेलियै हन डीलर लगे तऽ ततेक आदमी के भीड़ रहै सबटा जे छै सुने कऽ सब हमरा दूर अच्छा। दूर करऽ लगै छै आइये अहाँके कोन जे छै से औकात अहाँ किया बेटी के रखने छियै आखिर कारण की छै अहाँके बेटी के चलते जे छै से दोसरो के बेटी खराब भऽ रहल छै लोग कोइ ने ससुरारि मे रहऽ चाहै छै लोग से कहै दूर छै दूर करै छै तऽ से अइले हमरा पर उतारै लए आ हमरा जे दूर दूर आ थू थू करै छै से हम ककरो नहि जाइ छियै सुनबै लए एना नहि नहि केकरा हेतै। जेबै बात सुनबै लए बात के थोड़े मानऽ पड़तौ कहलहुँ की बात के मानऽ पड़ै छै समधी फोन आर नहि केलक रहए कहाँ हमरा समझी से तऽ कोनो बात अखन होइते नहि यऽ मेहमानो नहि हम फोन दोसरे केलक। उलझन मे रहै छी हम बाहर जे छै हम बाहर तऽ हमहूँ तऽ काज करै छियै नहि नहि हमरा अखन ककरो से गप नहि भेल हँ नहि यऽ कहियो ककरो ने सँ गप दूटा फुसुर फुसुर करै छी बाबूजी हम कहै छियै हँ। हम नहि देबऽ तऽ नहि देबऽ हमरा ओहि कता से घर बना दे नीक से ओहिठिना हम रहबै हे, ससुरारि नहि देबऽ पागल वाला नहि गप तऽ करै छै। हम उ सिया के छोड़ि देबऽ घर वाला के हँ, बाप रे गे, बाप खून के जमीन जे छै से ओहिना 7 कट्ठा तोरा बिहार में बिक गेलो आ तब तोरा जे छै से ओतऽ हम 7 कट्ठा बिया कथी बेच के देली हमरा अरे कथी सुन देली अरे सुन ने ई कहै छै जो सएह के छोड़ि देबो सएह में की छै गे नांगर छै लूल छै बाबा हाँ छै की छै नांगर छोड़ि लूल देबै छै हैं हमरा नहि छै पसंद हम नहि हमरा लेबै नहि छै ओकरा पसंद। लग ओतेक सुंदर लड़का अरे वस्तु राजकुमार छियै गे। रहै छै। जे कथी तू- तोरा कमी छौ बल्ले बता कमी सब चीज के नहि घर ने दुआर छै नहि खाय के औकात छै हैं तू बेटी समझ एक एक चीज खाय लए तरसै छी ओहिठिना ई पहिले कह एक चुटकी सिंदूर के कीमत सु बुझै छी हमरा लग कुछो नहि छै कीमत ओ सिंदूर के ई गंगा गहना गुड़िया छै जेकरा हाँ, तोड़ गहना के गुड़िया। फेर से गढ़ा देबै सिंदूर फेर से नहीं हाँ दौड़ल जाइ जेहन छै। करली ना तेहन भोगतिया आ हम भोगते आ आ, देबो सुन सुन हमर बात सुन कम बेस लोकके घटी बढ़ीमे नहि रहै छै सब टाटे बिरला जे रहै छै तखने ओ सासुर बसै छै नहि तऽ आँय? जेना अपन घर बनेने छ तोरा ने गुजरमे की कमी छौ गे तोरा खान पान नहि भेटै छौ तोरा कोनो जे छै तेल साबुन नहि भेटै हाँ छौ नहि से बात भेटै नहि छै छै नहि भेटै छै तोरा ई कहला से पहिले नहि भेटौ कह जहिया जे हम बियाह कऽ केलियै तहिया तऽ आब तऽ जे छै से इहो घर छौ आ इहो केबाड़ लागल छै आ पहिले जे छै से साड़ी टाँगि कऽ आ रूम मे रहै छलियै केना कऽ हम गुजर कटलियै कहाँ कहाँ तोरा बाप के छोड़ि कऽ हम चलि गेलियै कहलियै हम नहि दोसर सएह करबै हाँ तऽ नहि छोड़ि कऽ गेली ने तऽ हम आइ कहै छियौ एहिठिना हमरा घर बना कऽ दे एहिठिना रहबो हगे तऽ हम बुझलियै? छो- पागल हो आ नहि तऽ हम अपना पसन्द से दोसरा सएह करबो बाप रे मार बाप बच्चा केहन के बात मुँह के बजै तोड़ छै देबो। मार बाप रे, बच्चा। हमर जमाए केहन हीरा सनक यऽ हीरा। तते हरदम फोन पर फोन हीरा के धो धो के हम चाटबै पीबै हीरा के कोनो चीज के शखे सुरता नहि आ हीरा छियै ओहन अगर हीरा तोरा हमरा नहि मोन में चाही दोसर बात किछु और हो तऽ से कह आ ई ई जे उपरा फैटी जे करै छै तऽ अगर ई सोहत बात देखलियै ककरो कोनो जल्दी संगी खोल। साथी के देखलियै खोलि कऽ बता। जे रहले है अथी में आखिर गाँव बात अपना की छै, गाँव जल्दी में बोल। घर बना के पहिल के हम ई कहै छियौ हमरा एतऽ घर बना कऽ दे एहिठिना रहबो किएकि हम ओतऽ नहि जाय लए चाहै छियै एते एक ढेर साँढ़ सब छै पूरा बुझली आ नहि तऽ कही हमर जे हीरा पसन्द करली ने तकरा फोन करके कही जे अपन घरवाली लए कऽ अलग रहब अच्छा हाँ तऽ से तू भेलै जाय आ लए बात तैयार खुललै भेलै ने ने। बात की छै से बुझलिही हाँ। एकरा रोटी पानी बनबै में एकरा दिक्कत अथी लगै छै कौन लगै छै ई कोढ़नी जे आ कोढ़ तऽ छै पहिले ही तब जबो पूरा बाँटि कऽ फाँटि कऽ अगे, देतौ तबे जेबो आ उ साउस जे छौ बुढ़िया बेचारी के एक एगो बेटा उ केना रहतै गे? बेचारी हैं? बेचारी छियै ने तऽ लाबि ले तू बेचारी के पोसिय एना नहि हैत। बेचारी बेचारी समझी के जाउ अहाँ फोन करबै आ नहि समझी के तऽ मेहमान के फोन कऽ के आ बोलाउ जाउ हँ बात तऽ से ठीके कहै छै तखनी दूध के दूध आई छौरी के हाँ। केनाहु के तऽ ओतऽ भेज एना देबै। सुनी पत्नी- कन्हैयो पत्नी के कन्हैयो पतिये के नहि सम्हारै छै। भेजै के जरूरी छै बुझली तऽ केना तोरा भेजियो से अखनी कह जे ने कहबी चट आब कोन दोसर मंगनी आ माफा पटबिया हाथी जे लबिये करि एकरा देली लेल हँ, से नहि हेतौ आब लबो एतऽ बैठ कऽ रहबो एतऽ बैठ कऽ खैबो आ तब लबो बैठ से अच्छा, नहि हेतौ। से हम घर वाला- नहि छियै जे तू बेटी के बात में आ बेटी के बहकावा में आबै छी तोरा ससुरारि जाय पड़तौ कर हम देखै छियै केना ससुरारि एते जाइ छै। जिद्दी हाथी नहि बन बुझली ने देखै ठीक छै हम जाइ छियौ बुझली ने आ हम उम्हरे से जाओ विशेष जाओ बात फोन कए करियौ कऽ आखिर बात बात करबो। की छै जे छोरी पगलायल छै हाँ, से कम नहि से कम बात कुछो नहि घर वाला घर वाला के तऽ एकरा से जे छै से एक बेर गपशप हुअ दही हँ, घर वाला के गपशप भऽ बाप के गेलै। मान मर्यादा देखी बाप के मुंह देखी केहन भऽ गेलो हम चुपचाप मान जो घर। मर्यादा हमर अगर तोरा बचबै के रहो ना तऽ एहन काम नहि करती समझली छू तोहर बच्चा तऽ सीनाबाजी नहि करै छै किया न करबै सीनाबाजी जबरदस्ती उल्टा चोरी रास्ता दऽ जाइ छी टका लाबू टका लाबू दिल चन टका लाबू टका हरदम टके टका करैत रहै छी की करवा ना हम टका टका हैं फ्री में आयल रहे रुपया खरात में देने रहे नहि देने रहियै ठीक छै मगर एना नहि चढ़ बढ़ि कऽ बोलू हीरा ने वाला चार गहूम बटैत रहे से गेल रहियै लाबै ला ला शरम नहि होया करतै बाप रे बाप, कहाँ एना- के रहतै लाओ हमर पाइ महिला सब से टका पैसा लए लिअ आ और नहि झोल तऽ में- खपरी से चाइन के तोड़ बाप रे बाप ए ए मुंह संभार के बात करू मुंह संभार के बात करू एना नहि बात करू कनि कम मोछ है से उजरा मोछ कऽ देब सब पहिले कह दै ए छी मुंह संभार के बात करू एना नहि बात करू ने गदहा पर बैठा कऽ पूरा टका गाँव लए घुमा के देब मार महिला 10-20 हजार टका दए देलक हमरा टका छै टका छै 10-20 हजार टका देलक जोन के टका छै हे टका लाबू हरदम टके मांगैत रहै लाओ ना हमरा टोकब ला शरम होया पति कहाँ के तुम बेशरम कहाँ के नहीं अहाँके दए देब टका एना नहि मुँह फटर फटर बोलू दे देब दे देब कहिया एना कहिया मुँह- देब मर जाब तब एना मुँह फटर फटर नहि कर तो न किया बाहर जाय काज चाय आबि गेल। भेंट हेतै तऽ कहबै सुनो रहन के खोजै छै हँ की बुझलखिन एगो चीज कहत नीक चीजके समाजमे नहि लोकके शौख लागै छै बुझलखिन लेकिन खराब चीजके लोकके बड़ शौख लागै छै नहि हिनकर बेटी जे सब दिन बैठ कऽ दुहार नीपै छनि नहि आइ हमरो बेटी फोन करैए जे की कहै छै ओ सपना जे छै घुंघरू काकाके बेटी ओ सब दिन ओतहि रहै छै हमहूँ की कहै छै आब आ ओ माथा चटने आब हिनसर ओकरा हम रोकि रहल छियै कहै छै की जे नहि हमरा कोइ दऽ एतौ कि ने हम अपने मने भागि कऽ चलि एबौ अरे बुझलखिन हिनकर बेटी कहै छनि हमरा की कहै छै हमरा तऽ 4 दिन से नींद नहि होइए कपार झनझनाइए 12 काज अलगे एम्हर खेती पथाली अलगे पड़ल यऽ आ एकरा जे छै एकरा पाछाँमे जे छै से बुझतो बुझौ तऽ एगो नहि होइ छै अपाहिज से अपाहिज भऽ गेलहुँ कतबो एकरा बुझबै छी बुझबे नहि करै छै तऽ अपाहिज भऽ गेलै सुनत पहिले गाड़ी कऽ लौथ हमर बात बुझलखिन गाड़ी कऽ लौथ आ गाड़ी कऽ कऽ आ तकर बाद की कहै छै ओकरा बैठा देथुन नहि तऽ अपनो बैसौथ आ ओकरा लऽ जाउ नहि तऽ हिनका सुनू। बेटीसँ सुनत पहिले गाँव घरके पूरा संस्कारहीन हेतै आइ हमर कहै छै परसू बड़की चाची छै ओकरो बेटी कहतै पूरा गाँवके बेटी कहतै तऽ सबके खिएथिन बैठ कऽ नहि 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 बात ठीके आँय? कहै छथिन एकरा लए कऽ जे छै से हमरा मूड़ी गोतैत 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 परेशान छी हम सौंसे हमरा मुदी मूड़ी गोतऽ पड़ैए। हम सब व्यवस्था लगेलियै हँ, लेकिन किछो करबै, घरवाली सम्हारै छै घरवलाके आ घरवला घरवालीके। ओहि दुआरे जे छै से हम अपना जमायके फोन केलियै हँ जे हिनका एनाइ बहुत जरूरी छनि, हिनका रहनाइ बहुत रहऽ पड़तनि दुइए गोटेके, किया तऽ काल्हि जे छै ओ साउसो ससुर अलग भऽ जाइ छै तऽ हम ककरा पुछबै? हम तऽ पुछबै जे जे जकरासँ सिन्दूर दिएबेलियै हँ बेटीके तकरे पुछबै। तऽ ककरा तऽ हम समस्याके समाधानमे लागल छी। सुनत काका, ई चीज देखथुन, गाँव घरके समाचार अथी गाँव घरके संस्था नहि नीक छै, बुझलखिन? आ जवान जहान बेटी छनि हैं, आ बेटीके बियाहके कए साल, कमसँ कम 5 साल तऽ भऽ गेलनि, भइए से गेलै पहिले कि? कहत। आ ताहि दिनसँ हिनका ई बियाहमे जे गेलनि बेटी, से बेटीके अभी तक दुरागमनो नहि भेलनि हँ, से पहिले कहत। आ ओहिठिन ओहिठिनके छनि, से पहिले कहत। आँय, आ एगो चीज कहत जे काल्हि भने कतहु नीच ऊँच कऽ लेतनि तऽ एहिसँ पाग पगड़ी एगो नीचा काज करू, हेतनि। एते बात सुनै रहै हम हाँ। हिनकर सब बात मानलियनि जे हिनको घरमे सिखै छै कि ओकरा देखै छै, तऽ इहो 5 गो जे छै से जर जनानीके एकठाम करौथ, बुझलखिन? आ कनि बुझबै को माय जे असगर बुझै छै ओकरा सौतीनसँ पैघ सौतीन बुझै छै। तऽ से ई कहने रहिते तते दिन कि नहि? आब हम तऽ की किया करी? नहि कहबै से ओकरा कहब ने बेलना पहिले। डंडा डंटा सा फरसा से काटि देबै से हेतै तऽ ओना नहि, काटथिन कैला से पहिले कहू। 5 गो जर आँय? जनानी के एक दिन हमरा अंगना अनौथ, बुझलखिन? आ एगो दूगो पुरखो हम अनै छियै जे बुझि जेतै तऽ बुझि जेतै। सुनत पहिले तऽ से हमरा जे कहै छथि से ई अपनेसँ जर जनानीके कहथुन जे चाची जे छनि झुल्ली चाची, हुनका कहथिन आ कहि कऽ आ की कहै छै हमहूँ जायब एहिमे। आ किया नहि कहबै? कहबै, ठीक बुझलखिन? छै, तऽ हम ठीक लोकके छै, हम कहबै तऽ करबै। हमरा लोक कहत अहीँके अंत गरज अंतमे यऽ। नहि हेतै तऽ कमसँ कम हमर जमाए एतै तखने ने गर्दैनो पकड़ि कऽ ठेलबै जे जो एहिठामसँ भाग, जे ओ तऽ कमसँ कम स्वीकार करे जे तऽ हम अपना जमाएके पत्नी के लऽ बजाबऽ जायब। जल्दी, हँ तऽ से हम बुझलखिन? करै छी, एकर हँ। इंतजाम हम करै छी, हँ, जे बुझलखिन बजाबऽ ने? तऽ अपना जमाएके आ तखन की कहै छथिन ठीक छै, करथुन। ठीक छै, जाउ। हँ। लोक हमरा दूर दूर करैए, हम की करू? छोड़ी बात नहि सुनू समझे। सुनू चाची, सुनू, ई जे कहलहुँ जे ओ बचिया जे अहाँके छै हाँ, सपना, हाँ। ओ किया ने ओकरा ससुरारि पठाबै छियै? गाम घरमे रहैमे कतेक दिक्कत छै, बुझै नहि आब छियै बात अहाँ के? कहियौ, कोइ माय बाप एहन हेतै जे बेटी के कहतै कि बियाह कऽ देतै, कहतै हमरे लगन रह? नहि कहतै तऽ विश्वास नहि होइया? नहि कहतै तऽ नहि। जमा जमा जे यऽ अहाँके, ओकरा कमसँ कम फोन करियौ जे एतऽसँ लए जाउ। गाम घरमे अहाँ अपना बुझि समझिके बेटीके भेजू, ससुरारिके भेजू। कहलियै नहि, एक तऽ मेहमानमा तेहन छै जे माइएके बात मानै छै, एको बेर नहि खोज पुछारि करै छै। तऽ कहलियै हन अहाँके काकाके जे जाउ अहाँ बथाना पर बैठ कऽ आ मिला कऽ जे छै समधिके फोन करबै आ कहबै जे आबै लए। नहि जमायतै तऽ समधियो अयतै, कोनो बाते पर बात कऽ कऽ ओकरा बिदागरी कऽ देबै। नहि बुझलियै, एनामे की हेतै? गाँव समाजमे देखा देखी, ओकर बचिया, ओकर बेटी, ओकर ओ बहिन एनामे रहि जेतै गाम घरमे, एनामे दिक्कत हेतै, कहलहुँ एक बुझलियै? काम करू ने, अहूँके फुआ तऽ यऽ हमरा बेटिएके गाँव। हँ छै ने। छै ने? हँ। तऽ एक काम करू ने, अहाँके हम देम अहाँके भाड़ा किराया। हँ। काल्हि खुना के जाउ ने आ कोनो बाते बाते पर हमरा जमाए के हानि नहि चलि फोन पर तऽ नहि ठीक छै, सुनै हम नहि हेतै ने, हम फोन हम अपना ओकरा ठिना करै छियै, हाँ। ओकर नंबर उपलब्ध करै छियै आ तब मेहमानके हम कहबै जे एना एना बात छै जे अहाँ किया नहि लए जाइ छियै, की बात छियै, नहि की एक दिक्कत बेर नहि छै। बचबै। ओना कहते बेटी कोनो काम केलकै हन कि कोनो अथी कुकर्मन केलकै हन जे एते जल्दी होइ छै? बेटी नहि, वाली देखियौ, आखिर छियै ने। हाँ, अहाँ खाली एतनी करम हमर मेहरबानी जे अहाँ किराया भाड़ा हम देम आ काल्हि सुबहे अहाँ उठू आ कनि चलि जाउ। नहि ठीक छै चाची, इएह कहलहुँ, मिललियै रस्ता पेड़ा तऽ कहलहुँ जे दए कऽ कमसँ कम बेटीके यौ केना हो हमर जमाय अयतै झट सुनाइ तऽ पट सुना बिदारी कऽ देबै, हमरो हेतबी गो जी। नहि ओ सब बात मिला कऽ अहाँ जे छै से बाप रे बाप, जाइ छियै बकरी बाप उखाड़ि रे कऽ बाप, लाबै नाक छियै। कान कटा कऽ राखि देलकै। सुनू बौआ, अहीँके खोजै छलियै हम। कथी भेल बुझलियै? चाची? की हेतै हमरा से पहिले कहू। नहि एगो चीज कहू, जहियासँ अहाँके बियाह भेल तहियासँ अहाँ कहियो सासुर नहि गेलियै? बियाहमे जे एलियै तहियासँ वापस नहि गेलियै? गै माय, गै माय, तहिया से हम अगर सासुर नहि गेलियै तऽ अहाँके घरमे हम जाइ छी खाय लए, एगो चीज अहाँ सुनू। हमर खर्चा पानि जोड़ै छियै? अरे बात सुनू ने, हमर हम अहाँके नहि जोड़ै छी खर्चा पानि, जान देने छथि माय बाप, आ खर्चा हम किया जोड़ब से पर। लेकिन अहाँ जे बैसल रहै छियै एहिठिन नैहरमे तऽ हमरो बेटी की कहै छै, ओ ताल तोड़ने छै ओतऽसँ आ मत्था चटने या फोन कऽ कऽ जे हँ, सुनू, तऽ चाटैए तऽ सुनू ने चाटै लए पहिले, दियौ। सपना जे ओतऽ रहै छै तऽ की कहै छै हमहूँ रहब। एगो चीज अहीं पहिले कहू, सपना के आँय? सास कहियो बियाह कर लै लए आ तब कहियो एहिठिन के रहै लए। सपना के सास किया बुझलियै? बियाह करतै? तऽ उल्टा किया खोपड़ी हमर ये, आ हमर माय बाप किया सेहो खर्च परेशान करैया? ये अहाँ सब, बुझलियै किया ने? हमर बराबरी करैया आँय? अहाँके बेटी? बराबरी तऽ अहाँके आँय? अहाँके देख कऽ गाँव घर के संस्कारहीन होइ छै पूरा गामक संस्कारहीन बेटी नहि छै, कहतै, अहाँके बुझलियै देह ने? जरैया। आँय? हमरा अहाँके नहि देह सबके। जरैया, देह बुझलियै? जरत माय बाप के, हमरा माय नहि देह बाप जरत। के। मुँह सम्हारि कऽ बाजल करू, बेटी मुँह ही छी, सम्हारि बेटी कऽ हम बनि कऽ बाजै रहू, छियै। बुझलियै ने? कथी लए आबै छियै आँय? हमरा घरमे? के के? खाना खर्चा जोड़ै छै आबै छै हम बजै किया लए? हमरा बेटी के जोड़ै छी खाना खर्चा जे हम जोड़ब? तऽ अहाँके बेटी किछो अहाँके कहियो देखो तऽ लोक ओहिना मरि जेतै, टीवी जरि के चलि जेतै, देखै वाला देखते रहतै, हम एहिना रहबै, जरै वाला जरते रहतै, हम एहिना रहबै। एनाहिते रहबै, अहाँके सब मिल कऽ पठायत। मिल के पठायत तकरा तऽ हम छोड़बै नहि, बढ़िआँ से सरियेबै, बुझलियै? जाउ ने, अहाँके मोन लगै मरचाइ जकाँ। के छै पीसै वाली मरचाइ जकाँ? हम पीसब। हम मारि छिना खाइ छी तऽ अहाँके देह किया जरैया? आवाज सासुर नहि बसथिन। किया बसबै? हाँ, ऊपरे ऊपरे खेबै, जहिया मरजी तहिया सासुर बसबै। बिलाइ खोदै छै आ तरका माटि उपरका माटि बिलाइ खोदै छै। तकर दे जरैया हमरा नहि, तऽ झरकी के उठैया। हमरा नहि, जे हमरा किया जे जरत अछि अहाँ? तऽ हम हम किया किया जरब? तऽ अहाँके किया होइया? के? किया करे जा कटैया? किया नहि करे जा काटत? गाम घरमे जेना करबै सब दिन डिभार बाबा कोनो बनल छौड़ा लऽ कऽ रहबै, भागि ताहि गेलियै, कोनो दुआरे। मुनसा लऽ कऽ भागि कोन गेलियै? विश्वास? ओएह कोनो चक्कर विश्वास? चलैत हैत, हाँ, तऽ ओएह अहाँके चक्कर बेटीके चलैत ओहिना हैत। चक्कर चलैत तऽ कोनो बुझलियै याद ने? रखने हैत तऽ के देखैया अहाँ जे आबै लए। भतार रखने हमर छी, बाबा दुहार पर मारैया। बाप के बैठ कऽ बुझलियै? खाइ छियै, नहि बुझै हाँ, छियै, जाइ छी खैबै। कतऽ से कहू ने कतऽ जाइ पहिले, छियै? आँय? अहाँ सब मुँह लगाइ नहि यऽ बेकार के छै। हमरा से मुँह हाँ। लगेले तऽ किया लगेली मुँह? तऽ किया बर्दाश्त लिअ कऽ कऽ रहती ना, से मुँह कहू ने लगबै पहिले। किया लिअ? के आँय? मुँह तऽ अहाँ गलत करबै तऽ नहि लड़ाकी कहत। कहीं के जाहि झगड़ालू लोक कहीं कहत के- तऽ हमही थूक भरि देली गाम के गाँव के नट्टी लोक छियै कहत। अहाँ, भरि गाम के अहाँ नट्टी। से कम में, अहाँ से कम में कहै छै, नहि छियै, राह बेसी गाम से छियै। बाहर, हमरा कहै छै, तेने, हमरा से बुझलियै मुँह ने? लगबै, चुपचाप चलि जाउ के? एतऽ से। हम तऽ बुझलियै? जेबे करब, अभी हम टोकली हन कनि ओतऽ जाउ तऽ दोसर टोकत, ओतऽ हाँ, जाउ तऽ टोकतै, तेसर हमरे ने टोकत, टोकतै। बुझलियै ने? अहाँके देह किया जरैया? ओ, हमरा आँय? देह जरैया। अहाँके बेटी कोनो देह भतार जरना नहि तऽ रखने निकलि के हैत, अहाँ जे हमर भतार बहाना से रखने आबै लए छी, चाहैत हैत। बेर नहि समझै छै, आब छोड़िया के भेज दै छियै। देह जरैत सब रहै छै, काम जे छै से भऽ उठैत रहै छै, हमरा तऽ कहिना एना नहि समझै वाला छै। कतऽ जाइ छी गे तू? छोड़िया गई, हाथ ला, हाथ ला एने, हाथ ला हाथ ला, हाथ ला। देखी, अखन हमर कपार खोपड़ी गरम छौ, देह झड़क गेलौ या, बुझली? उ मटकी कहीं के भछिया राड़ी हमरा उल्टा सिलता करत कहतो। के? आँय? के कलको? के कहतो? तू केकरा की कहे लगलिया? ठीके कहलको, तोरा कहलियो नहीं जे सब नगरक लोग हमरा रास्ता नहीं चलल छै, नहीं हमरा नहि, नहीं तोरा बाप के। एकदम ठीक काज करे छै तू। आइ बेग ले आइ जो, तोरा दुआरे जे गाँव में हमरा एते थू थू होइया, हम जहर खा के दुनू प्राणी मरल तै। नहीं, सुन, जहर तोरा आर के नहीं खा, जहर लाना बा, हमरा खिया के मार दे। से तू दीदी के पर बुझि गई। हां, कने कम बेस करीबी छै तऽ काल्हि एने ला अथी नहि हेतै। तू जेबही कि नहि? दुख के बाद सुख नहि अबै छै। ससुरारि जेबही कि हाँ। नहि जेबही? तोरा नहि जाय जेबही, पड़बे तोरा करतौ। कहबै पानि करे के एना जे तू बेज्जत कर के, एना तऽ कोनो दुश्मनो के नहि कोनो आबै छै केना नहि अजनबी जेबो? तकरो नहि भेजै छै बेज्जत कर तोरा बियाह बुझली? इलवाई से हम ठाठ बाट से जात बरात के साथ भेजलियो, तब देखी, कान खोल के तू जे सुन छै ले से फेर जाना जान दुनू मिले। टा, दुनू टा मिल के लोक के बात पर हमरा निकाले छ ना, सुन। मर जब ना दुनू टा तऽ नहि एबो। अच्छा, हम तू तऽ तमस नहि कम कर। तोरा घर वाला के हम फोन केलियै। घर वाला के घर वाला ककरो फोन कहलको करैके भीन जरूरी नहि नहि छै। है। ओके, ठीके कहलको, किया भीन हेतै? एक तऽ घर में तोरा अभाव रहै छौ, ऊपर तू आइ भीन नहि भिनौट करै है, रही। हम झेल लेबै, आब ससुरारि जाइ छियै। अच्छा। बुझलियै? ओ तो तो मनावने लग लगबै छै छोड़ी के, चुपचाप जो आ ओतऽ चौक पर जाके बस पकड़ा दे, बस चलि तऽ जेतै। से तऽ हेबे करतै। आ मुंह जे छै से भीन होय फीन होय, अभी मेहमान आ कुछो नहि बोले। कथी चुपचाप फुसुर फुसुर कहलो करै कि जे चुपचाप जो। ठीके जो तऽ कहै चुपचाप। छौ। नहि तऽ तो पाँती पाँती के हम के दाबि देबै। कहै छौ तोरा दुनू का बुढ़ापा में, कहै छौ बुझली? तऽ कथी कथी हमरा कहै छी? मारै छी कथी लए? नहि, तऽ फेर आइ तोरा हम मारी, विदा कए के रहबो। लगे तऽ नहि, टोला मोहल्ला पड़ोसी जाउ नहि, जाउ नहि, जाउ नहि। नहि, नहि, चल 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 चल। मरबा ना, हाँ? कोई नहि पानि देतौ मुँह में आ ना कहि दिया। आइ दिन से सोच रहा दुनू टा तोहर बेटी मरि गेलै आ हमरा आबै के पीछू जरूरी नहि छै, हम अपने से घरे चलि जो जाउ। जो जो जो।